कनिया, कनिया, हम आबि गेली। ओहि दिन जे अहाँ लए हम कुरकुरे लेलियै तऽ अहाँके पसन्दे नहि आयल। बाबूजी एहन बेरी बेरी किया चलि अबै छथिन? हमरा किछु खायके होतै, हिनका कहबै ने। रे, इएह ने भावके लोक प्रेम कहै है। प्रेम बुझियौ, प्रेम। अहाँ खातिर हम जे है की की नहि कऽ रहली हन, आ यहाँ हमरा प्रेमके जे है स्वीकार नहि करै छी। लिअ, देखियौ, रंग बिरंगा जे है कुरकुरे चुरमुरे आ एक नंबर मिक्सचर सेहो लेलियै हन। लू लू, खाउ खाउ खाउ। अपने आदमी बुझियाउ, बुझलियै कि नहि? संकोच कोन बात के? बाबूजी, हिनकर एको गो चाल हमरा नीक नहि लगैया। देखियौ रे, आखिर सहोदरा छी हम, बुझली कि नहि? ककरो जे मालूम पड़ि जेतै एहन एना करै छथिन तऽ हमरा आत्महत्या करैके अलावे किछु नहि बचतै हमरा जीवनमे। केकरो पते नहि लगतै, बुझली कि नहि? दुनू आदमी के बात आपसे में रहतै। हिनका पहिनहु कहने रहियनि कि गलत चीजके जल्दी ककरो पता लागि जाइ छै। छोड़ू ना, अहाँ कोन बातके रट लगेने छी? एते कान जे है दोसरा जनाना रहितै तऽ तैयार भऽ जैतै। हूँ? लू ने, खाउ ने, खाउ आ कनि हमरो खियाउ। जात नहीं नीक हैत। देखू, बातके नहि ठोकरैया। जे प्यार से लेलियै हन सेकरा ग्रहण करू। हिनकर रोज रोज के इहे इहे ड्रामा छै। रोज रोज चलि अबै छथि आ चलि के अबै छथि, रातिमे 3 फेरा 4 फेरा के अबै छथि, हमरा चैनसँ सुतऽ नहि दै छथिन। अरे, एकरे ने प्यार मोहब्बत कहै है। भरि राति अहाँ कलिया हम सुतै नहि छी, बुढ़ियो लग चलि जाइ छियै, घीच कऽ लऽ जाइ है, तऽ ओतऽ भरि राति हम जे है अहीँके सपना देखै छी, कछुर काटि कऽ रहै छी, बुझली? आ तुरत एक घंटाके बाद वापस भऽ जाइ छी। मायके एकरे ने जे ई सब प्रेम कहै मालूम है। पड़तै बाबूजी तऽ जुलुम भऽ जेतै, जात नहि तऽ से। देखू, हमरे सब पता है जे ई बात केकरो यहाँ कहबै। हम नहि कहबै। बुझली? हमहूँ नहि केकरो कहबै। अंदरे अंदरे बात दुनू आदमी गोल। हम नहि कहबै बाबूजी, लेकिन ककरो ने ककरो तऽ मालूम भइए जेतै। हिन जे कऽ रहल छथि ने बाबूजी, बहुत जुलुम वाला बात छी। दोसर केकरा पता लगतै? दू आदमी के बात तेसरा के पूछतै? बुढ़िया तऽ निशो दंड भऽ कऽ सुतल है, बुझलियै? लो लो, कुरकुरे खा। अहाँ बुझबै कि जे है हमर घरवाला जे परदेशमे नहि है, बुझली? एकटा ने गेल, दोसर तऽ हमर ख्याल रखै है। बाबूजी, लेकिन अनर्थ कऽ रहल छथिन, ई तऽ घोर घोर पाप छी। अहाँके मनमे की सब होइत पतिके कारण होइत होत से हम नहि जानै आ छी। रोज रोज ई सब करै छथिन, हिनका ठीक लगै छनि कहिनो? पतिके ऐ मनसा। फर्ज पूरा करै की अहाँ कर छी एठन? के? हाँ? की कहै छै? की करला तू एतऽ एलिहन? बे, उ ओहि दिना जे लायल रहियै कुरकुरे से कहलकै कनिया हमरा नहि पसन्द है, तऽ मिक्सचर आनि देलियै, देखिया। तऽ तोरा सब दिन कह जब 12 1 राति बजै छै तऽ तू ओकरा कुरकुरे खिबै लए आबै छी, तू मिक्सचर खिबै लए आबै छी। ए मगिया, तोरा तऽ बादमे देखू। तू चल हुनका एतऽ। चल। जा। चल एतऽ से। ये ओहन बात नहि है गे। एने आ ने। हम जनै छलियै ई दिन तऽ आबै वाला छै। बुझाइ छै ई बुढ़वा के पाप के गठरी फूल भऽ गेलै। गे माय, गे माय गे, टोला पड़ोसा के लोग सुनते की कहते? गे माय, गे माय, एहि टटीबा के कोनो तिला शरम छै? एहि उम्र में बेटी और पुतोह में कोई फर्क छै? आ तब ई कुकरुम करै छै कि माय गे माय गे, सबसँ तऽ बेटा अयतै तऽ कोन मुँह देखेतै हे भगिया? गे माय, गे माय रे, जन पिट्टा जाकऽ मर जाने रे, मर जाने रे, कतौ रे शुरू पानिमे डूबि कऽ जाने मर जाइ है रे। ओ भगिया, तोरा लाज शरम नहि छबे करती? आँय, बेटी पुतोहके पवित्र सन रिश्ता पर तू कलंक बनल छी। बेटीमे आओर पुतोहमे फर्क छै? आँय रे ओ भगिया, तोरे सन सन के पापी कुलक रौना जे जन्म लै छै ने तऽ बेटी आ पुतोह सबके भ्रष्ट करै छै, जाइत गोइत नहि रहै छै रे। ओ भगिया, तोरा धुआ जोने रे, जोने रे, मरने रे, मरने टाटी वाला। आँय रे सरधुआ। मन के केतना मनलिए त नहीं मानले। तोरा मोन नहीं मानो, तोरा मोन में आग लगल छौ। अरे बाजार खसाउ ना, तू हमरा पजरा में से उठ के चलि जाइ छ। आँ, ई तोरा ई 60-70 साल जे उम्र भऽ गेलौ हन से तोरा मोन नहीं जुड़ैलो हन अखन तक। अरे अभगिया, आँ, और छुतरबा बेटा आइतो तो कोन जवाब दबही तू? बाबू, बाबू। हाँ बउआ। बाबू। हैया छियौ हम तोहर बाबू। बाबू गोर लगै छियौ। ठीक है ना, ठीक है ना। गोर लगै छियौ। छोड़ा के नहीं कहिया नहीं बाप बाप। हाँ बउआ, हैया छियौ बाबू तोहर। बाबू ठीक छा न? करे जाके टुकड़ा। ठीक छा न हो? हाँ, हाँ, हाँ। मैं तू ठीक छी? हाँ बेटा हम ठीक छी, तू छो ने नीक? हाँ। अरे बउआ। हाँ मैं। अरे तू ने हमरा फोनो में नहीं कहली जे मैं आगे आबै छै, अचानक केना चलि एलही? मैं आ कहलियो कि हाँ। फैक्ट्री बंद भ गेलै कुछ दिन के लिए। हाँ। तो सोचलिए हम चलि जाइ छी गाँव में, 5-10 दिन रहब आ घूमि फिर के चलि आयब फेर। हाँ भेने आ चलि एला बाबू, बैठने। तऽ दोसर आ हमर कनिया कहाँ है? खा पी के आराम करै छै कनिया घर में। हौ। हाँ, रात के कतऽ जैतै? घर में सुतल हौ बुझल। की भेल कनिया? उल्टी जकाँ मन होइए। दिमागी में आरो कुछ होइए? मैं माथा में चक्कर सेहो दैए। दिमाग मैं दिमाग आर की होइए कनिया? चटर फटर खाए के मन होइए, अचार। कनिया कते दिन से ई होइए अहाँके? बोलू ने, कते दिन से होइए एना मोन? 3 महीना से। 3 महीना? बाबू। हाँ बउआ। 5 महीना भेलै बियाह के। हाँ। आ 3 महीना के भऽ गेलै होनहारी। अब तू यहाँ कह ई केना भेलै? रे तऽ बउ तोहर हौ आ से तू छी तऽ बीच में हमरा कथी ला सतुआ नाहित घोरै छै? हम की देलियै वहाँ? चुप, बिना मतलब के हमरा तीर तार करै छै। ई तऽ भाँज लगबै के चाही, ए भाँज के जल्दी पता करै छी। मैं तू सुन हमरा तऽ तू बुझिते छी बियाह के 5 महीना भेल। हाँ। आ 3 महीना के केना है हमरा कनिया के? बाबू ओकरे से ने पूछबी, कनिया से ने। सुनू नहीं ने, एलियो ना। आ हमरे माथ पर धऽ के शपथ खाओ ई केना भेलै कहू ना। तऽ 5 महीना बियाह के भेलै तऽ 3 महीना के बच्चा तऽ होइए सकै छै ने। हमरा तऽ बियाह के 1 से 2 दिन भेलै कि कंपनी के फोन आबि गेलै आ हम पार भऽ गेलियै, तऽ हम तऽ काम पर चलि गेलियै ना, तऽ फिर ई केना एलै कहू अहाँ? मनवा तऽ ठीके कहै छै लेकिन बाबू चुप ने, की भेलौ? की भेलौ बेटा? चुप ने, की भेलौ बाबू? कनिया एने अहाँ हमरा सब बात सही सही बताउ, कहिया से भेल हन और केकर बला ई छी? हमरा सब बात अहाँ सही बताउ। केना कहियन में? हम साउस छी ने अहाँके, अहाँ हमरा नहीं बतेबै अपना दिल के बात तऽ केकरा कहबै? आइ हमर बेटा भोपारि पारि पारि कानैया, आइ जुआन बेटा हमर किछु करि लेत तऽ हम दुनियामे केकरा लऽ कऽ रहब? हमरा एके गो बेटा यऽ। अहाँ कहू कनिया, हमरा हमरा सच्चाई बताउ। केना कहियन से नहीं बुझाइया, आ नहीं कहबनि तऽ पता केना चलतै? अहाँ तें ने कहै छी, बताउ अहाँ। बाबूजी हिनका सुतला के बाद सब दिन 11-12 बजे रात में हमरा घर में जाइ छलखिन। केतबो बाबूजी के समझबै छलियै, बात मानऽ के नाम नहि लै छलखिन। रे भगिया टोटकी वाला, तू बुढ़ारी में हमरा सब दिन बांधा लगा दे में, हम नहीं जानलियो जे पपिया है हमरा से। My गे my, रे भगिया मर जो रे, हमरा से गलती भऽ गेल। गे my, गलती भऽ गेल तोरा से, गलती। हाँ, बबुआ, हमरा से गलती भऽ गेल। तऽ एहि गलती के तू यहाँ रख आ मैं हाँ बेटा, चल एतऽ से बहुते दूर चल। ठीक है, तू कहे छ बेटा, ताकि एतऽ लौट के दोबारा नहीं आवे के। रे बाबू, हमरा ई पापिया के मुंह नहीं देखे के मन हमरा। चल एहन देश दुनिया चल जाम जे कहियो अब अगिया के मुंह नहीं देख। आए तो कर्मी के तो और नहीं देखा। रह रे अब अगिया, रह। चल बाबू।